भगवान, ऐसन माय केकरो नहीं दै के चाही। जे अपन माय के परतर करे है से सतेली माय कबो नहीं परतर कर सकले है। अपन माय तो हमरा बचपने में हमरा मर गेल, आ हमर बाबू हमरा खातिर बियाह करके लेलक कि ई माय हमरा सुख देत, पर एगो दाई की जैसन नौकरानी की जैसन हमरा हमेशा खटाबैत रहे है। हमर बाबू आ दादा के सामने हमरा बड़ी प्यार करैत रहे है, आ जब बाबू अंगना से निकल जाए तो रोज हमरा मारे, रोज पीटे है। हाँ, पता नहीं हमर ऐसन कसैली माय कहाँ से मिल गेल हमरा। ए धोची सौतिन के बेटी अखन तक अंगना घर नहीं बहरल भेल हौ। आय तोरा भोरे उठाबैत रह, भोरे उठाबैत रह, भोरे उठाबै छै तऽ उठैत नहि रहै छै, 8 बजे दिन तक सुतल रहै छै। आय आ हम तोहर बाप के नौकर छियौ। देख माय, हमरा जते गाड़ी बके के तू गाड़ी बक, पर हमर मरल माय के तू गाड़ी नहीं बक। आ रहलो बात काम के, तो हम सब काम कऽ दै छियौ, कोन ऐसन काम है हम कोन काम करै छै? आइ तोरा हम सारा गुलनी छोड़ा दै छियौ, सारा गुलनी छोड़ा दै छियौ। माय, ई की करै छी? की करै छियै? आइए तऽ तोरा पता चलतौ कि सतेली माय की करे है। आय तू सब हमरा नौकर बना के धऽ देले, नौकर नौकर। आइ के जमाना में जते कुछ है मर्दाबा के कहैत रहै छै कि केकरो हाथे कैश भेज देला तऽ बैंके में भेज दैत रहै छै। देखियौ वो घर है कि न है। या दीदी, ई की कर रहल छी यहाँ? ई की कर रहल छै? ओकरा एक्सरसाइज करवा रहल छियै। हमर बेटी के हाइट छोट है ना, ताहि दुआरे कहलियै नन्ना हमर बाबू गए सोना उठ उठ गे my, गे my, मट्टी से लेटा गेल बाबू गए। ई कोन गदैया, एक्सरसाइज गदैया। भेलै? ई कथी अहाँ करै छलियै? अहाँ के ज्ञान नहीं है, अहाँ के बाल अच्छा। बच्चा रहत ना तहन ज्ञान आयत अहाँ। हाँ, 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 हाँ। बुझलियै? अहाँके तऽ बड्ड ज्ञान यऽ, अहाँ तऽ बढ़िआँ जानै छियै। एक्सरसाइज, योगा, जो जिम तिम सब अहाँ घरे में करा दै छियै। हाँ। अहाँके तऽ बड्ड ज्ञान यऽ, अहाँके तऽ खोल लेबे के चाही एक्सरसाइज जिम ट्रेनर सब खोल लेबे के चाही, खोल अहाँ लेबै। बन जैती। खोल लेबै, पाइ होतै ना तऽ खोल लेबै। एगो हियाँ पर बढ़िआँ बिल्डिंग बनेबै, आ बिल्डिंग बना के आ जते लड़का लड़की मोटायल है तकरा जिम करेबै। एना रखबै। पहिले अपन नहीं, अपना नहीं। करू तऽ लड़का लड़की के करायब। हे एगो बात हम अहाँके कहि दै छी, हमरा अंगना घर में अहाँ पंचायती करेला नहीं तऽ आउ। धुर जो, हम कथी के पंचायती हाँ। करायब, हमरा कोन मतलब यऽ? भोरे मरू भोरे चाहे कटू चाहे जरू, उठ ओहिसँ के हमरा कोन आबै मतलब? है मुँह उठा के धुर कहाँ? आ चलि आबै है अंगना में, गाय नहीं पड़ब नहीं तऽ जुबान राख हम लगा के गाय घीच किया लेब। देब अहाँके? कहि अहाँ दै घीच छी। लेब तऽ अहाँके नहि लोक घीच देत। देखलियै कि घिसियाबै छलै दैया के दैया, घिसियाबै छलै, अभी कहै छै कि जिम करबै अहाँके छलियै। आँखि में अथी शायद करै छलै। मोतियाबिन पकड़ ले है। हाँ, पकड़ लेत अहाँके मोतियाबिन आब। बौआ की भेलो? दोसर दिन जे हमर बात के मोजर नहीं कैली तऽ सीधा भगवान के पास भेज देबो। जल्दी खाना बना जल्दी। हे भगवान, ऐसा जिंदगी देखे से अच्छा तो हमरा तू हमर माय हमरा साथे ले जाइत रहे। एहन माय भगवान केकरो नहीं दे, कोनो जिंदगी में केकरो नहीं दे। केहन दिन समय भऽ गेलै कि आइ काल्हि कोइ केकरो नहि सुनू है ना, मनसुख दुनियामे। बुआ कतऽ जाइ छी? अहाँ कतऽ घरे तरफ जा रहलियै? हम गेल छलियै बथाने तरफ बैठल छलियै। की बात? बाप रे, हम की कहू मनसुखा बौआ, बाप रे मौगी जे है बमापुर वाली मंगला के बौ, हाँ, से कहू तऽ ना। सौतेली बेटी के तते दासा करै छै, तते दासा करै छै से की कहू हम। आइ जे गेलियै कहलियै कि 500 रुपया मांगै छै, बाजार जेबै कनी, आ से देखलियै ओकरा बेटी के बान्हि कऽ खूब नीक जकाँ खिसियबै छलै, खिसियबै छलै अंगना में। देखियौ तऽ केहन देखियौ। मौगी के चालि है। उएह सौतेली बेटिया उएह सौतेली में तऽ एहि कलयुग में आइ काल्हि कोइ केकरो नहि छै, केओ केकरो नहि। ई तऽ मंगलाके सोचबाक चाही आ मंगलाके बापके सोचबाक चाही केना अपना बेटाके हम विवाह करबा दै छियै। अरे पत्नी मरि अरे गेलै, एगो करबो बेटी करै छै, छलै, बियाहो शादी कऽ लै छै तऽ एगो बेटी छलैया तऽ बच्चे ओकरे ला धऽ लोक करै गेलै, छै, ओकरे धऽ गेलै की कहै। अच्छा देखियौ तऽ केना करै छलै, हमरा से झगड़ो भऽ गेल। हम कहलियै कैला घिसबै छियै? हमरा कहै छै कि जिम करबै छियै हम, एक्सरसाइज करबै छियै। अरे काबित में नहि छै, माय मरले बाप केकरो नहि आ बाप मरले माय सबके। से ओ बच्चा के अभाग है, की कहियै की हम कहै सब छी? कुछो बोलबै तऽ गाड़िए देत। हमहूँ सब समझाबै बुझाबै छियै तऽ हमर सबके बात लेकिन समझबे नहि एना करै छै। एना नहि समझौते बुझौते तऽ अपना समाज में कहे तकला चलते, कहे तऽ पड़तै ना। अब केकरा केकरा समझेबै? जाके ओकरा समझेबै तऽ 10 गो बात अहाँके कहि देत। आइ काल्हि के युग मे केकरो समझायल नहि जाइ कुछो छै। है, हमहूँ पढ़ल लिखल मौगी छी, चुप नहि बैठबै। अपना समाज में जे अते अन्याय होते तऽ देखल जते लोग के। अच्छा, जाइ ठीक छै है। मंगला के कही। एहन बात है ना तऽ हमरा मंगला मिलतै ने तऽ ओकरा हम समझेबै आ ओकर बाप मिलतै तऽ ओकरो हम समझेबै। अच्छा ठीक ठीक है है ना? हाँ, कहि देबै, जाओ। कहलियौ की, देख बौआ, सतेली माय जे है सतेलिए होइ है का, ओकरा कतनो अपन समझबी तऽ अपन नहि हुए वाला है। ताहि दुआरे कहलियौ कि बेटीके नाम से जे कुछ पैसा बैंक बैलेंस कऽ कऽ राख, जे बियाह शादीके समयमे दिक्कत नहि होतौ तोरा, बुझलही? बाबू, तोरा दिमागमे एकेटा बात घुरियाइत रहैया कि सौतेली माय, सौतेली माय। एगो एगो सौतेली माय एहन रहै कि अपनो माय से बढ़ि के कदर करे है। आँय, आ बियाह शादी कथी लए केलिए? आ देखै छ ओकरा कहियो कुदाया करे? हमरा बेटी के हमेशा तेल दै है माथामे, कंघी मारत रहै है, तैयार कऽ दे, नहाबे है, सुनाबे है, खाना पीना दै है। आइ तक तऽ हमरा एक लबज गालियो दैत नहि सुनलियै हन हम। से नहि सुनलियै हँ, लेकिन हमरा जे है मनमे बात खुट खुट करैत रहै है का, बुझली? देखने छियै ने गाँव घरमे रे, सब माय ओहन नहि होइ है, तें दुआरे कहै छियौ का, बुझलही? ओ बाबू, आब गाँव घरमे ककरो सौतेली माय अपना बेटा बेटीके मारे है तऽ चलतै, आ देखने छह तऽ तोरा लगे, लेकिन हमर कनिया ओहन नहि है जेहन तू सोचि रहल छह। हिनकर कनिया तऽ बड सती सवित्री है, दूध के धोइल है। हिनकर जे जा। कनिया है से तऽ भगवान कर दुश्मनों के कनिया नहीं दे, ककरो नहीं दे दुनिया। जा जा जा, जा। केहन बात अहाँ बजै छी? केहन सबटा बात बात बजै हमर छी बाबू भैया? अहाँके सिखे नहि होत। अरे जे बात हमर बाबू बजे से बात अहूँ हाँ, बज हाँ। लाली हन। आँय? भैया। हमरा दोषी ठहरा दे। केकरा दोषी दिए? एक बात सुन लेथिन, हमहूँ पढ़ल लिखल मौगी छियै, हम कान के सुनल नहीं, आँख के देखल पर विश्वास करै छियै। आँखि के अरे- देखल पर? हाँ तऽ की? अरे कथी देखलियै यहाँ? अरे उहे देखलियै जे हिनकर घरवाली बड नीक छथिन आ बड नीक काम करै छथिन। देखियौ तऽ नीक चीज देखबै तऽ नीके चीज ने उहे कहबै। ने कहै छियै। आइ हम भोरे भोरे गेल छलियै, कनि काम छलै हुनका से तऽ हम गेलियै अंगना में, तऽ अहाँ देखै पहुँच छियै रस्सी में बान्हि कऽ नीक जकाँ बेटी के घिसियबै छै, खूब कऽ थुरै छै। रस्सी में बान्हि के? है, घिसियाबै केहन बात छै। कहै छी अहाँ? उल्टा पुल्टा बात हमरा कन्या के बारे में नहि बाजू। कहै छै ने। अहाँ सब चाहै छी एकटा बियाह कर ली तऽ सब गांव के लोग विरोध भऽ गेल, किया माय मरि गेलै तऽ दोसर बियाह करे है कल, हैं, दोसर बियाह करे है कल। आ हम तऽ बच्चा के सहारा के लेल बियाह केलियै दोसर। हाँ हाँ हाँ, हिन बड सहारा के लिए बियाह कलखिन भैया। कहावत में है ना कि माय मरने बाप बिरान, से तऽ भैया गेलखिन। अरे कतबो होतन तऽ दीदीए के साइड लेथिन ना, दीदीए के पक्ष में से तऽ ई बोलथिन ना। कनिया कोनो जे गलत बजै है, एकदम देखलकै सही बात तब ने कहलियै बजै है। हन। बाबू हमरा से गलत रोज भऽ गेल। हाँ, हमहूँ तोरा बात ई वाला कहै वाला छलियै आ तोरो कहै वाला छलियै। हाँ। अरे केहन के बियाह कऽ के लऽ एलक घरमे तऽ कहक ने ओ छोड़ी के मारे पीटे है। कनिया अपना आँखि से देख के एलै हन, ताहि दुआरे बाजै छह। हम सबटा बात बुझै छी तोरा सबके, बुझली ने? सबटा इकट्ठा गुठ बना के आ चाहै छी कि अपना बहू के मारि पीट के भगा दी। देखी देखी। अच्छा, जे दिन बीततै ने ताहि दिन पता हमर चलि बात जेतौ। के जे अथी नहि बुझलक करे ने? ई। ठीक आइ है, तऽ अपना बाप के जाकऽ लाइ देख खा रहलै लेथिन। हन। अपने जाकऽ देख हम लेथिन। अहाँके अच्छा, की ठीक। कहने छलहुँ भौजी? एहन बात जाके है ने कहबै। बाबू? हाँ। तऽ चला घर, घर पर दाइ से हम पूछबै आखिर बात की छै नहि छै। ठीक है। अपने पता चलि आ जेतै की चाहे केना। लुका छिपा कऽ देख लेथिन, कहियो कते काम धाम में जाइ छै, छिप कऽ देख लेथिन कि घरवाली केना की करै छै। अच्छा ठीक है, चला बाबू। हिनका जब बच्चों के बारे नहीं में नहीं, ई देखियौ तकर बाद भौजी। एकरा यकीन होतै। अहाँके हम की कहने छलहुँ? अरे केकरो नीक बात कहबै तऽ ओकरा अधला लगतै, ताहि दुआरे हमसब केकरो नहि समझाबै अरे चाहै छियै कतेक समझमे। मौगी सब जे होइ छै ने, गिरगिटी जकाँ रंग बदलि लै छै। साँय लागी बाल बच्चा के खूब मानै छै आ चलि जाइ छै तऽ मारे पीटै है, तऽ ओहो नहि देखने छथिन, ताहि दुआरे हुनका विश्वास नहि होतै। कहियो ने कहियो देखबे अरे करथिन तऽ ने। गाँव के लोक कोइ झूठ बुझि कऽ, अहाँ झूठ बुझि कऽ बोलबै? अहाँ देखलियै तहने ने बोललियै हन। जाय दे, ओकर मन है पर विश्वास करे चाहे नहि करे, हमरा कोनो मतलब है। चल। ठीक है। जा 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 जा। ए, सखनी, बाप रे। ई तू की करै छै सब? देखी, सुआठू कनिया कहलकै। प्रैक्टिस। अच्छा, एकरा तू प्रैक्टिस करै छी? एकरा तू प्रैक्टिस करै छी? आ देखी, तोरा प्रैक्टिस करबै छौ, तोरा प्रैक्टिस करबै छी, तोरा प्रैक्टिस करबै छी, एकरा तोरा प्रैक्टिस करबै छी। कहै छै तऽ बात नहि बुझै छलियै, बाप रे बुझी। बाप, आइ लेकिन पता चलो एकर चरित्र के बारे में। देखले सौतेली में सौतेलिए होय है। देखल हँ। अपन माय के दर्जा कभी नहीं दऽ सकै है। हरा संकरी की बिगाड़लको ई मासूम बच्चा? की बिगाड़लको? पूछ सब ई बार बार की बिगाड़लको? घरवाली बड़ नीक या जा रही है गांव घर के मौगी आब सब। कहियौ आब कनिया कहक कहलकै बात। कनिया भैया, आब कहक। तऽ आब किया ने देखलक अपना आँखिसँ। बाज ना गई गई, बाज ना। की बिगाड़लको जे तू मारै छियै, एते अत्याचार करै छियै? हैं गए, सब दिन मारे पीटौ तोरा? दादा, सब दिन ही हमरा मारे, तू सब चल जाइ छी तऽ। बे देखी, बाप रे बाप। अंगना जखने सुन्ना देखै है तखने ओकरा मारे है का। आइ की तोरा कहै छै जो, लेकिन तोरा बात के जे अथिए ने कहै छलै। ए, सरकार जा, हाँ, तू कमा के का खेबै छी? तू कमा के खेबै छी? तू कमा के खेबै छी? नीक थोड़ि दी। एहन के बाप बियाह रे कैला बाप। करै छै लोक गांव बाले बच्चा समाज ला के ना। लोग सब हमरा मना कर छल यहाँ तक कि हमर बाप मना कर छल जे बियाह नहीं कर बौआ सौतेली में हमेशा सौतेलिए होइ छै अरे, अपन माय के दर्जा नहीं दऽ तहिना सकै लोक के एगो बाल बच्चा पर रहि जाइ छै बियाह शादी नहि करै छै यही चलती इएह बुच्ची के चलते ई विवाह केलकै दोबारा जे हमरा बेटी के बुझै देख छियै रेख ने बाबू करत। बुझै आ से छियै लोक देखियौ। बाल बच्चा के केहन लिए बियाह केहन शादी करै चंडालनी अरे भऽ गेल। माय के ममता नहीं है एखन को अहाँ कोख से नहीं जन्मल कम से कम तो अपन बना के रखतियै तहन ने अहाँके माय माय कहैत नहीं ना ओ चाहे है कि हमर संतान जे रहैत ने तऽ आधा बाँटि के हमरा दीत पर तोरे संसार हरा शंखनी के कारण ना निको माय सब बदनाम भेल है हइये गलती कर है एकटा आ पर है सब माय पर तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाए के चाही लेकिन तू हमरा बेटी के साथ एते अत्याचार करी ना हम तोरा नहीं रखबो अखनी के अखनी तोरा घर से बाहर छोड़ निकाल छोड़ दियो ना कथी करै चल छी घर से बाहर। निकाल एकरा निकाल घर से बाहर एहन एहन हरा शंखनी घर में रखै नहीं अगर अहाँ के जे बच्चा रहित आ बियाह कर दिए बच्चा के ल के त की अगर उ जे अहाँ के बच्चा के मारैत पीटी त अहाँ के कते तकलीफ लागी आ वैसे भी किया नहीं कि अहाँ के अपन बच्चा रहित अरे, तब तऽ हुनको ना बच्चा है तऽ वैसे भी बच्चा में नहीं। केना अंतर समझै छियै आ जन्म दिए वाला से बड़ा पाले पोसे वाला होइ छै तो मने बुझलियै चल। कि नहीं ले झोरा पर निकाल दोसर से करिए जो जाओ जाओ दोसर रास्ता देखो जता हमरा बेटी के और माने आना उसके घर में नहीं जाओ माने समाने तकरा हमरे के घर में की करी बुझा था हमरा से गलती भऽ गेल किया भैया एकाएक एते बड़का फैसला लै छथिन हम कहने छियै कि हम एकरा पैसा तेली व्यवहार करिए किया केलियै गई ई तो पराया घर के है पराया धन है जब तक बच्चा है तब तक हमरा साथ में है बियाह शादी कर दे अपना ससुराल में बसते एहि आँय? दुआरे एकरा यहाँ पर ही सब दिन गलत रहते व्यवहार करिए कि अहाँके 10-20 लाख रुपया एकरा बियाह शादी में खर्चा होइत रह एकरा पढ़ाई लिखाई में अहाँ खर्चा करै छियै आ हमरा लेल कुछो नहि सोचै छियै मान के चलू आइ 2 पेड़ छियै तऽ अहाँ हमरा लेल नहि सोचै छियै कल जाके अपना धिया पुता होतै तऽ फेर केना की करबै अरे हम सब ला सोचे छियै पहिले जे धरती पर जन्मल है तकरा लिए न सोचबै या अभी जे दुनिया में एबे नहीं करे तकरा लिए हम सोचबै आ मान लिअ कि बच्चा हेबे नहि करत अहाँके तऽ की करबै एकरे ने आसरा होत से कहियौ ने माफ कर दिअ हमरा से ने माफी मांग बाल बोझ से माफी मांग बच्चा से जकरा तू टांग पकड़ के घिसिया भैया छली माफ कऽ देथिन और कहै छै कि कथी ला एते बड़का फैसला लै हमरा से छथिन गलती भऽ गेल धऽ दे हमरा माफ कऽ दे मानै छियौ कि तोरा से हम बहुत दुष्टपना करै छलियौ तोरा देख नहि चाहै छलियौ लेकिन आब ऐसन कोनो गलती नहि करबो बाबू हम तोरे लऽ के जिंदगी बितेबो अरे की भऽ गेलै तोरा शादीमे 10-20 लाख रुपया खर्चा होतै तऽ अरे तोहर जे पप्पा एकरा हमरा भाग सब किया ओना नहि होत जे हमर पोती कहतै वएह बात होतै दाइ एकरा रखिए घर में कि बेला दियै दादा अब एगो आदमी ओहन हो गेलै तऽ ओकरा साथ साथ थोड़ी ना सब एहने हो जेतै अरे केनो है तऽ माय है बाबू बियाह करके लैले आ फेर काल्हि भऽ के तोरा मारतौ पीटतौ तऽ देखै आँय? देखै एकरा ये कहै बच्चा बेटी। के माय के प्रति माया ममता आँय? जा। एते अति एकरा साथ जुलुम के लिए हमरा मारली बारे में पिटली कते नीक सोचै आ तैयो देखी तोरा प्रति कते माया हो हमरा माफ कर दे हमरा माफ कर दे बाबू हमरा से बहुते बड़ा गलती भऽ गेल हम ऐसन कोनो गलती नहीं करबो कोनो गलती नहीं करबो आइ से चलू सारा जाइ छियै काम काज हम करबो ठीक है, कोनो जा, काम जा। भरोसा नहीं करबो। रखू भरोसा मतलब माफ तऽ कऽ देलियै घर में तऽ रहत लेकिन एकरा पर भरोसा कभियो नहीं रखब नजर दैत रहब कभी की कर सकै छै जे आदमी चल तोरा कहत नहा से सुना की दी चल छोड़ बौआ जे भेलै से भेलै बात के खत्म कर आँय की कहै छलै तोरा लेकिन बात के नहि अथी नहि करै छलक आँय बाबू हम की जाने गेलियै हम तऽ देखै छियै एहन एहन सौतेली माय रहै है जे अपन माय मरि जाय तऽ दोसर बच्चाके तेना पाले पोसे जे ओकरा महसूस नहि होइत है जे हमर बाल बच्चा है कि दोसरके बाल बच्चा है छोड़ छोड़ ओ सब बात छोड़ भऽ सकै है कहीं बात से ओ समझ गेल होय आ नहि समझतै तऽ दुइए टा रहतै या तऽ उहे रहतै घरमे आ हमही रहबै घरमे से सोचि लहु